प्रणाम मिथिलावासी। तऽ आइ अछि छठिके सँझुका अर्घवला दिन। तऽ हम नहा सोना कऽ तैयार भऽ गेल छी। रातिएसँ हमरा बहुत बेसी बोखार, सर्दी आओर ई कनपट्टी सब टन्नक दऽ रहल अइ। तऽ चलू, कनि हमरा देरी भऽ गेलै, उठले नहि होइ छलै आइ हमरा। माँ सब लागल छथिन। सीधा नीचाँ चलि कऽ देखाबै छी की सब भऽ रहल छै से। तऽ हम जहन नीचाँ एलियै तऽ दीदी आओर यानि हमर दियादनी आओर मम्मी हमर आओर हमर सासू मम्मी, यानि सासू माँ, सभ गोटे ऑलरेडी जे छै ठकुआ सभके आटा सननाइ शुरू कऽ देने छलखिन हेँ। तऽ हम जल्दीसँ जा कऽ दालि भात, आलू कोबीके भुजिया बना लेलहुँ आओर बनेलाके बाद जे छै से हम आबि कऽ बैसि गेलहुँ ठकुआ बनाबय लेल। आओर हम कहलियनि हुनका सभके जे या तऽ खाना अहाँसभ खा लेब या हम थोड़े एतय मदति कऽ लै छी, तकर बाद बनायब। तऽ एतय हम आबि कऽ बनाबय लगलहुँ आओर मम्मीसभ सेहो ठकुआ बनाबैत छलखिन। चारि गोटा छलियै तऽ बनाबयमे समय बिल्कुल नहि लागल। हालाँकि अर्घ जे छै से 9 10 टाके आसपास होइत छै, कियाकि चारि गो जे छै से हमर मम्मीएके पाँचटासँ बेसी अर्घ होइत छै, पाँचटा छओ टा। आओर ओकर बादमे जे छै से हमर सासू माँके सेहो अर्घ, ढकिया आ कोनिया, सूपसभ सभटा होइत छै। माँ असगर छनैत छलखिन हेँ। छनैत छनैत तऽ हुनका आइ डाँर बहुत दुखा गेलनि। हमेशा डाँर दुखा जाइ छै, ओनाहु हुनका नसके कनि समस्या छनि तैयो। लेकिन हमरा सब, हमर तऽ आइ उपासे छलए। हमर दियादनियो जे छै से बनबै छथिन तऽ भुखले रहै छथिन, मतलब बादमे खा लै छथिन। माँ कहै छथिन जे अहाँसभ जाबे तक बनबै छी तऽ अहाँसभ खाओ सकै छी, लेकिन हमसभ नहि खाइ छी। हमर तऽ उपास छलए, तैयो हमसभ नहि खाइ छी। जहन बनि जाइ छै तकर बादे खाइ छियै। तऽ ओहो ओतऽ, लेकिन माँ तैयो कहै छथिन जे जाबे हम छी, हम सक्षम छी, ताबे हमही छानब, अहाँसभ इम्हरसँ ओरियाउ। आओर इम्हरो बहुत काज रहै छै, कियाकि जे छै से ओरियाबऽ तोरियाबऽ पड़ै छै, सभटा सानऽ पड़ै छै। तऽ माँ बैसि कऽ बस छानै छथिन। हमर मम्मी, हम आओर हमर दियादनी, ईसभ बैसि कऽ जे छै से इम्हर आटा सननाइ, ठोकनाइ, ईसभ करै छी। आओर हम तऽ मतलब हम इम्हरो देखैत रहै छी जे ककरा पानि चाही चाही कि पप्पा रहै छथिन, हमर ससुर रहै छथिन, ई रहै छथिन, बच्चासभ रहै छै, तऽ सभ बहुत काज भऽ जाइ छै। तऽ बनाबऽ सोनाबऽ, बनाबऽमे हम कमे बैसै छी। हँ, हमरा शौखो एहिसभ चीजके बहुत अछि, तऽ हम कनि शौख मात्र लए सेहो कनि एतऽ बैसि जाइ छी कि हमरा लागैत रहैए कि हम किचनेमे रहि जाइ छी, ताहि दुआरे एतऽ काज नहि कऽ पाबै छी। तऽ माँ कहै छथिन जे कनि देर अहूँ बना लिअ। आओर हालाँकि इहो छै कि लोक रहलासँ आदमीके लोड नहि पड़ै छै। तऽ एतऽ जे छै से देखियौ, कते मिलके टीम वर्कमे काज होइ छलै ने, बहुत नीक लागै छै। आओर दू दू टा पबनैतिन एक जगह छथिन, हँसी मजाक, समधिनीवला माहौल छलैए, बहुत इन्जॉय करै छलहुँ। बैकग्राउण्डके साउण्ड हम यूज म्यूट कऽ देलहुँ, कियाकि गीतो पप्पाजी बजा देने छलखिन हेँ। बाजा मनमे, बॉक्स मनमे बाजै छलैए। आओर एतऽ तकर बाद बनलाके बादमे जे छै से थोड़ेक फल दीदी धो कऽ गेल रहथिन, हमर दियादनी, आओर थोड़े बचि गेल छलैए, तऽ ओसभ हम धोबऽ लगलहुँ। आओर धो कऽ जे छै से देखियौ, हम एहि तरीकासँ सभटा बिछा दै छी, जतेक भी मतलब अथी सब होइ छै, अर्घ होइ छै तकरा। तकर बाद सभटामे सिन्दूर पिठार, ईसभ सभटा डाली भरऽके जिम्मा हमेशा हमरे रहैए, जे हमही हमेशा भरै छी। जहियासँ हम 10-12 सालसँ एलहुँ हेँ, तहियासँ। कहियो कालके दीदियो रहै छथिन तऽ दीदियो भरि दै छथिन, हमरा साथे मदति कऽ दै छै, लेकिन आइ नहि छलखिन हेँ तऽ हमही सभटा भरलहुँ हेँ। ओकर बादमे जे छै से एहिमे सभटामे तऽ पिठार, हरैद धऽ कऽ सानि, मतलब से मिलायल रहै छै चावल फुला कऽ, तऽ ओकर सभटा सबमे लगबै छै। जतेक भी कोनिया, सूप, सरबा सभटा पड़ै छै। आओर एतय जे छै से ढकियामे सभटा फलसभ धो कऽ रखने छै, जतेक भी फल होइ छै, जाहि डालीमे जे होइ छै। आओर साथमे माँ सभ सामनेमे बैसल छलखिन हेँ, हमर मम्मी आओर हमर सासू माँ, तऽ हम दुनू गोटासँ पूछि पूछि कऽ सभटा भरै छलियनि हेँ। माँके एतेक देर बैसल नहि होइ छनि, तऽ भरऽके जिम्मा माँ हमरे दै छथिन। ओना तऽ आब हमरा याद भऽ गेल अइ जे ककर साथी कोन अर्घ, मुदा तैयो पूछि लै छियनि। जमुआ नहि देबै कोनो। एहिमे तऽ जमुए बेसी छै। हटा दियौ ने, लल काटि कऽ दै छियै। माँ, ओहिमे नारियल दऽ हँ दै छै। हिनका बजा कऽ एतऽ हम बहुत बड़का गलती कऽ लेलहुँ जे एतहि हिनका हाथ कटा गेलनि। हमरा एतेक पछतावा भेल, पूरा मोन दुखी भऽ गेल। हमरा लागल जे हम एतेक काज करै छलहुँ तऽ किया हम एकटा केरा तोड़ऽ लए हिनका बजेलियनि। बहुत बेसी हाथके आङ्गुर हिनकर कटा गेलनि, पूरा फुलि गेल छनि आओर ओ दाहिने हाथके। ओ कहै नहि छै, जे लिखल रहै छै से हाथ पकड़ा कऽ होइ छै। मतलब सभटा काज हम कऽ लेलियै। माँ हमरा बतबै छलखिन हँ बादमे, तऽ माँ आबि कऽ केरा छोड़ा छोड़ा कऽ देबऽ लगलखिन, कियाकि बेरो होइ छलैए, ई कहै छलखिन तैयार हुअ लए। इम्हरसँ पीछाँसँ मम्मीजी, यानि हमर सासू माँ, केरा सब तोड़ि तोड़ि कऽ दै छलखिन हँ सभटा, जकरामे जतेक होइ छै। आ इम्हरसँ हमर माँ ठकुआ ओरिया ओरिया कऽ सभटा दै छलै, तऽ हमरा आसान भऽ गेल। जतेक अर्घ होइ छै ओतेक काज होइ छै, लेकिन जतेक लोक होइ छै ने, बहुत मोन लागै छै। माँ आओर मम्मीके तऽ हँसी मजाक जे होइ छै ने समधिनीवला, ओ तऽ मिथिलाञ्चलेके लोक बुझि सकैए। तकर बाद जल्दी जल्दी सभटामे औकरी पानके पत्ता, फूल, तुलसी पत्ता, अरगौती सभटा धऽ देलियै। माँ एतऽ बैसल छलखिन हँ अरगौती देबऽ लए, आब निकालि निकालि कऽ दै छलखिन हेँ। हम करै छलियनि हेँ एम्हरसँ तऽ भऽ गेलै, लेकिन मोन एतबे टा लए दुखी भऽ गेल, मोनमे गुनधुनी मचि गेल जे किया आवाज दऽ देलियनि से। तऽ ओकर बाद सभटा ढाकी सभ भरा गेलै आओर बन्हा गेलै। कहलखिन आब अहाँ हटू जाउ, तैयार हो कऽ हम बन्है छी। तऽ अगिला वीडियो नहि मिस करब, ओहिमे हम अपन लुक देखायब आओर घाट परका सीन सभ सेहो देखायब। जय राणा माइ।